भौजी, ए भौजी छी। की कहै छी? आउ न, कल चलाबू न। देख छी आ दारू तारी पी के अले लुच्चा लफंगा, एक नंबर की लुच्चा लफंगा। भरि दिन तै पीले खैले में चलल हया तै कथी कॉल पर केकरा बुते हां। आ देख पर अपने से करू कुला न तो भरि देबा धो देबा देव महक छी कतरा रे उंगरा भरि दिन किदान गेली से दे म दे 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 कुला धरे दे पर। जेना कौन कौन बोल की करे कल चलाऊ न। बोलब नहीं त हम आगे देख मेहनत करी त बोललो से गेली कथी हमरा के नौकर छी की हट गए कल चला जखनी तखनी कल चला कल चला। हो, हमर भैया कहल गया जे एगो नौकर लेके आयल छी, ओहि ने नौकर छी। हम भैया के नौकर छी कि अहाँ के नौकर छी? अब भैया के नौकर हम हम भैया के कल चलाबे ने कैसे नहाय छी, हम अहाँ के कल लेकिन चला दै छी। अब एगो बात कहू त हमर नौकर छी अच्छा हमरा भैया के नौकर छी, बतवा त बराबरे है, केकर के नौकरे छी? के बड़ थुथुरी गे, ई कहाँ से ई थुथुरबा है अहाँ के थुथुरी? हेलो पानी। कहै छी कहाँ के छी? हमर ई बड़े घर है, हमर बाबू के घर त हमर घर ना भेल। अहाँ के घर हबे ई। त हमर घर कमाइ छी बेसी से अहाँ के घर है, अहाँ के लिख दे। हमर बाबू ने कमाइ। करनी न धरनी आ जे से उहे लोल बजबै छै भ गेलै। हमरा से मुँह लगा ले तब छै बुढ़बा बुढ़िया के साथ झगड़ा करबै। आ अहाँ के माय बाप के छोड़ब नहीं यार। माय बाबू कथी हाँ, करे? उहे चढ़ा देले हमरा अहाँ के बुढ़बा बुढ़िया। त बेटा छी त ना चढ़ातै। हाँ बेटा से त है कत की भरि गांव घूमे लागी, भरि गांव नगर घूमे लागी, कमाए लागी न कहते का। हमरा बहू ना है त जबन घूमे ना करब त कथी बहू करब? न है बिहान कभी बहू नहीं है त कमा के बिहान बिहान जब हिंसा लिए कि ई चीज के ला ऊ चीज ला। हिंसा कमा के हमर घर फाट के लेबै, मेहनत फाट करै छी हम के। दुनू प्राण आ जे बिहान एकरा फाट के ई चीज ला ऊ चीज ला। आधा फाट के लेबै, कथी के लेबै अहाँ? आधा फाट के आ लेबै। कमाओ त फाट के देब, नहीं कमाओ त नहीं देब। हम ना कमाबी, कथी के लेबै अहाँ से कहू त? हम अपन ना कमाबी। भगा देब घर से। केना भगा देबै कहू त? केना भगा देबै? भगा देब अभी हम। अहाँ के बाप के घर है। हमरा बाप के घर त केटा बाप के घर है? हमरा बाप के घर है। हमरा के दुल्हा के घर है। हमरा बाप के घर है। हमरा साय के घर है। हमरा भैया के घर है। अहाँ के भैया कहाँ से? केनी साय केना? के भैया है? हमर भैया है, ई, हमर घर। अबै छी त हम पता चलबै छी। एक बार तो खाए देबी कि ना? नहीं खाए लागी। अहाँ एते बेर गेली खाए त केना दो अहाँ के हम खाए लागी? देहो रहलियै भात से धिया से खा गेलियै। खा गेलियै? हाँ, बेरठिया वाली से खा गेलियै। हम बुझि जाइ छी, इहे खैले होतै। त नहीं खाओ। एते बेर तकला अहाँ के 3-4 बजे तकला अहाँ के खाना रखले रहो। आ खा खा के, खा खा के मोटा गेली पूरा एते टाके। मोटा नहि एकर कमाई खा के मोटा गेल छी हम। पूरा घर खा के रखलक। जाओ जिया से ही हमरा घर में लगा खाली एते 3 छिपा खा दो। त 3 छिपा नहीं खाओ त काम कर छी, मेहनत कर छी नहीं खाओ। अहाँ कत भरि दिन छिछिया के तरै छी अहाँ। ओ चल फंगा छड़ा सुधर गेली, एने खैली ओने खैली ओने उंगरैली ओइ यारी उंगरैली ओ चौरी में गेली छिछिया। त चौरी चौरी एतने कहते दिन जती एकरा। आ जर जवान छी त चौरी में ना, न जर जवान जकरा कमाए लागी देमे घूम लाग गेली नहीं कम होते। एक बात कहू त जर जवान छी त चौरी में न घूमबै, छौरी में उधर उधर न का मैं जब मंदिर में पूजा करी। आ जाओ न, छौरी में गेली आ घर में धन जाओ खोपड़ी में यहाँ मरिया। त जाइ छियै हमर भैया के बाबू कभी हमरा बियाह करा देबे लागी। हाँ। त जाओ भैया के भैया माई के कहियो के बियाह करा दे। आ तो अहाँ के त घर से निकलै त हमर नाम न। हाँ, जाओ। ई? कभी हमरा खाए में देलको, आ पिटल को बढ़िया बढ़िया। हाँ, त भैया यहाँ के ना, यहाँ के भैया अहीं के लके रह जाओ। हाँ, त हमरे लके रह। हाँ, अहीं लके रह जाओ। दोसर बियाह करा अहीं देबै। रह जाओ, जाओ। दोसर बियाह करा हाँ, जाओ देबै। करा देबै बियाह। दोसर बियाह करा देबै। अहाँ के छोड़वा हाँ, देबै। छोड़ के एकरे भऽ जेतै। हाँ, त हमर ना होतै। त जाओ ना। भैया हमर के केकरा जाओ होतै? ने, अहाँ के छोड़ के एगो चल। दुगो लगबै, दुगो हम लगाबै। छोड़ के चल। हम बस उसके मार छोड़ देबो। छी। हम कहबै हमरा मारलकै ई। हमरा मारलकै? पीछा के लगतै कहबै हमरा मारलकै। हाँ, आइ बाबू ना रहती हमरा पर। देवर भके हमरा मारत से कहबै। हाँ, हम कहबै हमर भौजियो के मारत। साई हमरा मारबे ने करै, देवर भके हमरा मारत। हाँ, हम तऽ जाइ छी माइयो के कहबै, बाबूओ के जाउ कहबै। ने माय बाबू के कहि दियौ ने तऽ। अहाँके कथी तऽ करैत हमरा बुढ़वा बुढ़िया हम भगा जाइ छियै। देखै छियै हम केना जाइ छी भागि जाइ। खेत में बाबू तर। देखै छियै हम केना कहबे भागि करबै जाइ। अहाँके, रुकू हम ने। देखै छियै केना थुथुर मारै, थुथुर लो जानै तऽ। माँ के ई लुच्चा लफंगा कहाँ से हमरा कपार में ई देवरी के दुश्मन है। अहाँ सब नीक नीक वीडियो देखऽ के लेल भवानी फिल्म्स एंटरटेनमेंट देख के अहाँ सब लाइक कऽ, शेयर कऽ, सब्सक्राइब जरूर करब।